कते नीक बढ़ि गेलै, कते नीक लगै। आब दसो एलै पैसा देतै बेसी, दसो दै छै, बेसी पैसा दै छै। कते टाका छै, बड़ नीक लगै छै फोटो। कोनो जलिया केहन सिंगार में, रूप सजलिया केहन सिंगार में, हम भेलो दीवाना अहाँ के प्यार में। बड़ा टंच माल के देखै छियै बैठल, चोरी चाचर में केकरो थाह नहि छै। बकरी छियै कि छागर छी? हेलो, ए बकरी वाली, बकरी छियौ कि छागर छियौ? जाना तो से के की छै से छागर छी। छागर? हट, एते रुइया रहता। हँ, वएह छी, छागरे छी। बेचै वाला छ? तऽ बेचबे ने की करबै, खेबै अपना। बड़ी प्रेम करै छी तू छागर से। बहुते नीक हमर छागर छै। कहाँ रह रही? छुबऽ दे, हमरो बड हौस। आउ ने छुबे। बाप रे, गम गम करै छी छागर। तऽ गम करे ने। एकरो सेंट मारै छी? तऽ एकरो सेंट मारै छै, अपनो छिटै छै, ओकरो मारै छै। मारै छै ने? आँय, मारै छै। एहि से ने बेगरता खेबै छी? हँ, एहि से खेबै छी। बारे बारे बारे, तब एते माया, एते प्रेम दुलार करै छी ने। बड़ी भागशाली छी। खास हम रहितियै, मन कहिए कि हे भगवान, हमरो अखनी टटके ओकरा हटा दे, हमरा सीट पर के दह, हम ओहि सीट पर कथी रहि। कहलियै या? कथी कहलियै? अखनी वही सीट पर हम रहितियै तऽ बाप रे, खूब जाय जाय हेती। हमरा ओकरा सिर्फ हमरा हमरा ऐ, ओकरा सीट पर हम रहितियै, ओ हमरा से, ओ मनुष्य भए जेतियै, हम छागर भए जेतियै, हमरो से काम चलै। अहाँ संग छागर रहते तऽ चरबैयो लागि तऽ घरेमे भूखल मरि जाइ। हमरा सन आदमी जे छागर रहतै तऽ नहि चरबैतियै? नहि चरबै, है भूखले मरि। केना के नहि चरैतियै? ओकरा से कोनो देखै सुनै मे दब छी हम से? कहै छियै ने तऽ छागर से तऽ अदले छियै अहाँ। छागर से अधला छियै? हँ, अदले छियै अहाँ। घरवला विदेश गेल छै। बड़ी नीक लागै छै। कथी लै रौद मे बकरी चरबै छी? किया ने बकरी रौद में चढ़ेबै से? यहाँ सन आदमी बकरी चरेतै ले कहू तऽ? तऽ केहन से बकरी चढ़ेता? बुझि पड़ै छै भए गेलै गो बाबू। ए, कथी भए गेलै? ए, नहि कुछो। बकरी नहि चरौना, हमरा राति मे बकरी चरबै छै तऽ हमरा बड़ा मन मे तकलीफ। अहाँ नौकर भरबै? नौकर के यहाँ के जहाँ कहबै सएह हम रहि जेबै। नौकरी हमरा नौकरी मे राखू, बॉडीगार्ड मे राखू, अगुआ पछुआ बान्हे मे राखू। बॉडीगार्ड में नहि राखब, बकरी चरबै से कहू। यहाँ के आबऽ। हम या? हँ। ये, अहाँके नौकर हमरा, हम बकरी चरबै या? आइ तऽ दुनू गोरा बैठल रहबै, फ्री के नौकर नहि रहबै, हम तलब लेबै कोनो से। हँ, हम तलबे देब, हम फ्री के नौकर नहि राखै छियै, बुझलियै? सुनू ने। कथी कहै छियै? विदेश हे, यहाँ के हम देखै छी ने, हमर मन मे जेना खलबली पड़ि जाइए। बड़ा सुन्दर छै। यहाँ के हम देखै छियै तऽ हमर मन एकदम केना ने केना कर दैए। एक रत्ती नंबर दे ने। अहूँ पर नीक छियै। नीक छियै ने? देखियौ, यहाँ के घर वाला नहि एखन, विदेश मे। यहाँ के मन नहि लगैत है? नहि लगै छै। हमरो अग्नि बियाह कहाँ भेल छै? काँचे कुमार छियै हम। नहि भेलै या? हट, कतऽ बियाह भेल छै? आ यहाँ आर से हिल मिल जेबै तखनी 4-5 बरस हम बियाहो नहि करबै। नंबर दे ने, काल्हि खुमा भेटब। यही ना कोनो काम नहि करै छी, घरमे बड़ पैसा कौड़ी छै। अहाँके सब नंबर हम लिखै छी। हमर 9807710385। 98077 10385। 10 385। मारू तऽ मिसकल मारू तऽ। हँ, चलि गेलै, चलि एलै, वाइब्रेशन मे छै। हँ। लिअ तऽ काल्हि खुमा हम बेटा अजुका एतने रह दिअ, काल्हि बैठबै तऽ नीकसँ गप सप की लिअ। बाय। Bye bye. एना ठकि ठकि कऽ बहन चलत पै करबै। हमर घरवला विदेशमे चलि जेतै, एना ठकि ठकि कऽ, फुसला फुसला कऽ लेबै पैसा। साड़ी किनबै, साड़ी किनबै, निका निका पायल आर बनेबै। एहि तऽ तेल ससैर के कटाइ छलै। केस लत करबै।